देखियौ आबि गेल एखन हम दिल्ली चिकन बिरयानी समियाके पास और एतऽ हमेशा अहाँके भीड़ रहबे करै छै। परेशान रहैया लड़का बेचैत बेचैत। और देखियौ एम्हर छै अहाँके चिकन ग्रेवी, अगर चिकन लऽ लेबै पर्सनली तऽ चिकन सेहो मिल जायत। हम नवीन चौरसिया, समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। तऽ अखन हम छी नारायणपुरमे, देख सकै छी नारायणपुर चौक। और अचानक से मूड बनि गेल बिरयानी खाइके, तऽ लऽ चल छी अहाँ सबके समिया ढलान और ओतऽ अहाँके बिरयानी देखबै छी। और साथमे बैजू मिल गेल, अबै छलहुँ चौक पर तऽ बैजू कहै हमरा नहि खोइ छलहुँ, आर्यन से मिलके चलि जाइ छलहुँ। आइ बैजू मिल गेल और बैजू के लऽ चल बिरयानी खेबैके लेल। की सब गोटे के नमस्कार, हम बैजू चौरसिया। हाँ, बैजू बिहार वाला। हम बिहार वाला समझू और नवीन भाई के साथ आइ जाइ छी बिरयानी के मजा लेब। हाँ, वो समिया में। हाँ तऽ ठीक छै, चलू लऽ चलै छी। और देखियौ जेबै अखन स्प्लेंडर से, कियाकि तऽ बुलेट दऽ देलियै वॉशिंग में। एतऽ से देखा दे जूम करके, दूगो बुलेट लागल छै अपन। चलू निकालू गाड़ी। तऽ अखन हम आबि गेलहुँ मोहना चौक, देख सकै छियै मोहना चौक भऽ गेल। एगो चलि गेल सीधे चलि जाय अहाँके भटगमा निकलि जाय सीधे रजनपुरा। हाँ रजनपुरा भटगमा, और सीधे चलि गेल अहाँके हाईवे पर और ई चलि गेल समिया, दुनू जाइ छै हाईवे पर। देखियौ आबि गेल एखन हम दिल्ली चिकन बिरयानी समियाके पास और एतऽ हमेशा अहाँके भीड़ रहबे करै छै। परेशान रहैया लड़का बेचैत बेचैत। और देखियौ एम्हर छै अहाँके चिकन ग्रेवी, अगर चिकन लऽ लेबै पर्सनली तऽ चिकन सेहो मिल जायत। चिकन ग्रेवी, चिकन चावल नहि बजू। हाँ। एकदम लाल लाल देखियौ ने, एकदम रोगन तोगन देखियौ ने, ग्रेवी ग्रेवी एम्हर भऽ गेलै। की कहै छै पथरी बथरी जे छै से एकरा कहै छै। देखियौ आयल छलहुँ बिरयानी खाइके लेल, तैयार भऽ रहल छै बिरयानी, तब तक पानी पूरी खींच रहल छी। बजू क्या खा लेबै? वएह 20 टका रसगुल्ला नहि है, रसगुल्ला क्या खा लै छियै? रसगुल्ला मैक्सिमम लगभग नहि तऽ 50 टा जरूर खा लै छी। 50 गो खा लै छै? देखने छै वीडियो के, चारि चारि गो घोप घोप करि खाइ छै ने। 50 टा से कम नहि, कोनो भोजमे गेलहुँ तऽ 50 टा से कम नहि हेबाक चाही, ओहिसँ ऊपर हेबाक चाही लेकिन कम नहि। पेट्रोल के पैसा वसूल हो जाए है। और लगाइए सर पानी पूरी। देखिए आबि गेल अपन बिरयानी, ताजा ताजा बनलै अभी तुरंत। बजू स्टार्ट करियौ, रिव्यू दियौ केहन छै। देख सकै छियै फाइनली बिरयानी आबि गेल और ताजा ताजा बनलै अभी तुरंत। देखै छियै भाप सब निकलिते छै। और ट्राई करै छी बिरयानी आ फेर देखबै छी अहाँ सबके। आ बेसी हमर फोकस कलेजी पर होइए। देखियौ बहुत बढ़िआँ बनल छै, लाजवाब बनल छै। आब अहूँ सब ट्राई करू एक बेर सामने आबि कऽ। देखियौ भीड़ चेक करियौ, तुका पूरा टेबल भेट गेल छै और आदमी सब वेटिंग लिस्ट में है बाहर में।